एक भोरे ई मर्दावा निकललै घर से, कोनो था पता नहीं। ओ खेत जरले रोपबाबऽ के नहीं, खेत के कादो करबबी नहीं, रोपबबै है आ कोनो था पता न है। होते बौआ ढान आत के हमरो सब आती त खाही ला मंगते। बजर खसुआ के कोनो काम धंधा नहीं फुराए कोनो। भौजी। हाँ बुआ। भैया कहाँ गेलो तू हमरे मोरे? मोरे गेल होते। कथी कहू, खेत रोपबा नहीं, खेत रोपबी नहीं, कथो नहीं, कोनो घर पर चाय दैये आ भर दिन भोरे से निकललै अभी तक नहीं अले घर। बैस रहो किनका ये। बस ने बस सब तो थालबै, कतऽ बैठब लू। कहलिए वो देवलाल काका नहीं है? हाँ। से तो अहाँ खेत के खैर काटि देने है। आइए सचो कहै छियै? हाँ ये भौजी सचो कहै छी, अहाँके विश्वास नहीं होइया? विश्वास बढ़िया कल के खैर काटि लेलकै यऽ। ओहि मरकी वाला के कोनो फिकरे न है जे खेत रोपले कि नहीं रोपा। हम मौगी भऽ के कथी जे खेत में करे, बढ़िया खैर काटि लेलकै। तब आब बुझाउ, खतै। भरि साहब खाइ लती धान नहीं रोपब तऽ लू हम जाइ छी अपन खेत रोपऽ, अहाँ सुन रोपू चाहे नहीं रोपू। ई मरकी वाला कोनो कर्म के न है। आइ ओहि मर्द मानुस से हम जीतबै? खेत में के खारि जे काटि लेलकै ये। ई कोन लाज बौआइत घूमी, कोनो थाहे पता न है। आइ अबो का बजर खसुआइ घरे तब ओकरा देखा दै छी हम। आय गोइटा आयल हिटा जेने टोटलो टाइम नहीं होते, ये दुठिए तथा आयल ताठी सब थिए टूट कोनो ओए तो पूरा पानी है तो बोरिंग चला वाला है, मतलब पंचायती बेटा वो पड़ते लूट। जब घर में छै तऽ बोले नहीं अबै। हाँ आँय। कथी बोले? खेत में के जे खाएर काटि लेलकै, खैबे कथी बाप के करे जी? आँय धान नहीं रोपबे तऽ ई मौगी जी का कैला छै घर में घुसि आयल। अरे क्या क्या खाएर काटि लेलकै या? के खाएर काट ओ हम जानबे के तू जानबे खेत में से? आँय बड नहीं बड मारे तऽ कैला हमरा। मारबो तऽ तोरा कथी पूजा करबा? गे राति के जगरना चला। रे बजर खसुआ नाच देखा गेल छलै गा तू? गे नाच देखा नहीं गेल छलियै। कथी करे गेल छलै गा दनिया में? गे उंगली चला लागल देखी हे हे। आ बा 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 बा। हम ला करो पिया आँय? गे रोपबै। तब तो रोपे, तब तो रोपे, आँय? मौगी जी का भर दिन जरा सा घर में। गे आँय कर फुटा बोलता कैला मारे तऽ हमरा। पूजा करिया आँय, ओते देर से हम चिचिएलिए घर में, तोरा आवाज नहीं गेलौ? हम किया लगलियै जे उत्तर सुनील भाई तो ये हल्ला कर हमरा। आँय उ कथी केलकौ तोरा? उनी अब का खेत में काट काट देलकौ त? आँय जाइ छी, जाइ छी। जाइ छै, गेलै कि नहि गेलै, गेलै कि नहि गेलै? चुप जाइ छी। सुन इधर। कथी? हमर बहिन अभी है, तरकारी उरकारी लैया के आयब। आ बोलू कहीं का बोलू। धले जाइ छी हम। गे कथी? पैसा कहाँ? तोहरा कथी ला कुछ कमाई जा? आ बाबा बाबा। तोरा हम के जाइ पैसा? छी, जाइ छी। तोरा हम के पैसा? बजर खसुआ कहीं के आवे न मर किए धरा देबो तोरा हम। टेम्पूला वाला के चले मरकी धले ओनिए उतार देल। हमर दीदी जाई कोन चौरी चाचर में घर बन के धले, क्या नहीं गेली ओते दूर हमरा जाए के पड़ी पैदले। बाप रे भाई, गर्मी गर्मी सबके जान लग। वर्षा भेलै तऽ वर्षा होइते रहि गेलै आ गर्मी एहन लगे कि बाते छोड़ि दियै। गोर लगै छी दीदी। बौआ अच्छा, बस बस बस, ले ले ले। देखी ना पानी एते पड़ि गेलै यहाँ कि सब करले बाढ़ि रहले छै। चौरी चाचर में घरे बना लेने छै। कथी कही बुआ, उम्हर बड़ महंगा जमीन है, लग कहली अल्बेस्टोरो वाला घर बना लेबै, एते बाढ़ि रहलै कि देखी ना घर में ले पानी घुसि गेल। आगे दीदी हम तऽ सुनबो कि 3-4 दिन से घर सब दहला गेल हो, भातो उत नहीं खाइ छी, भुखले रहै छी। आगे तू मूर्ख छै, पानी जब रहते घर में घुसल तऽ कथी पर छप्पर पर बना के खेबै? आइ भुखले छलियै, कथी कहियै? आगे जीजा गैस नहीं भरा देबी? जे ओ कोढ़ी बा के बात तू कैला करै छै ना तऽ तोरो थोपिया देबो हाली हाली हम। आ तऽ हम पूछै छी तऽ हमरा थोपिया देबे। उ गैस भरा देले रहती तऽ भुखले रहती 4 दिन से। आँय? क्या नहीं गेली, क्या नहीं गेली, तोरा घर वाला के आदत। आ सब बात छोड़, माय केना हो? बड़ बढ़िया है माय पापा सब। सब कोई बढ़िया हो? खेत उत रोपा गेलो? हाँ सबे रोपा गेल। एगो हमर खेत जे है सब रोप के आ एगो 2 कठवा वाला ओने रह गेलै, पानी रहलै बहले, वर्षा भेल छलै से ओ पानी के नहि आलू क्यों नहीं करतू जीजा, क्या नहीं? आलू प्याज सोयाबीन सब आनि देलियै। रे कनी जीजा खुश रह। कते बेटा के रहै, कते बड़का भऽ गेलै अपन छोटी। पानी तानी नहि देलियै? कैले अहाँ बजैत रहै छी अहाँ बजबे नहि करू हम पानि उनी देले नहि देले जे से पहिले ओ बात बताउ कथी कथी अहाँ सब्जी लऽ के एलियै वो आलू ले लिअ प्याज ले लिअ सोयाबीन ले लिअ कथी लेबै आ ये जीजा आँय? आ गैस नहि भरा दै छी दीदी के गैस कथी कहियो बाहर चले चलि आयल घर में रही पानी ढुकि गेल डुमाला में 3 राति बितैलियै तो वैसे पहले लोग गैस उस भरा के धो ले मेंगफुनी के ए, हम किया नहि गेली सार हरा के बाहर चलि अती हमरा घर में ढुकि जेतै तो नहीं जाने छी तो वही ला लोग भरा उरा के धो ले है गैस से पहले ते दूर एकरा कथी कहै छी उ सबसे दुनिया में जते बकलोल रहले ने वन पीसी बकलोल है वो तो हेबे करू की ए, बतियो बे ए, सुन ना। कथी नाश्ता पकौता भी एकरा अथी सब देखा दै छी अपन खेत सब जो पड़ी बा अथी से। हमर बहिन जो ना। छोड़ दै छी जो। तोरा हे हां चल चलू जीजा देखा दे कहीं गाड़ी सब कहीं काट खेत देने में तो अरे हां धान रोपली यहाँ के 1 महीना पहिने आ 3-3 बियान धऽ देने धान आ जीजा तुम ई सब लइए के जाओ धरू नहीं देब हमरा अच्छा हे गए मर्दाना पुरवाली ले ई भात आ कतऽ जाइ छी अबै ही खेत तो सा खेत से घुमैने अबै छी आये तो ले त नाश्ता उस्ता बनेबे खैते खेत में भी धनो न तो अबै छी तराक दबर जेबै तराक दबर अबै चलू चलू ना चलू ना खेत सब देखा दै छी चलू आये जीजा कथी आ दीदी माने अहाँके दू अहाँके दीदी की हमरा मानत मारिते रहैया खाली अहाँके हाँ आये हमरा तऽ कहै छलै बड़ मानै छियै ए ओहने रहैया कहैत माय से बतियारी तऽ करी माय के हम बड मानै छी ने मान हे कथी कहू हमरा तऽ बियाह करे के मन रहे यहाँ से सोमवारे पर यहाँ के तऽ देखली आइए तऽ हम एतने टा के रही तऽ केना के मन भऽ गेल बियाह करे के दू तोरी के नमहर रही कनी आब कनी जवान भऽ गेलियै ने हम्म आँय से आब बहिन तोरे हमरा बियाह भऽ गेल आब नहि दैया कोनो सुख नहि तऽ कैला कैली हम तऽ कहलियै अहाँ जरे बियाह जे हमरा भऽ जेतै सर हम तऽ खेत पथारी छोड़ि छाड़ि कऽ आ घरेमे घुसल रही हे तऽ हमरा साली नहि कहब हमरा बाबू कहब साली नहि बाबू कहू ने हाँ बाबू हाँ एहने बोलब की हमरा बाबू कहब जानू कहब की जान कहब आँय? होते बाबू हे देखै छियै हे अइयो सब ओतऽ तक जे है धान रोपाइल हाँ हाँ उ सब हमरे है तो सब वहीं के हब तऽ ई केकर है पछाड़ी के ए हाँ ई हमरा उ काका के है तो सब वहीं के हब उ काका के भऽ गेल अब नहीं बात नहीं बुझलियै हमर बाबू दू भाई रहे ए, आरी जब ओना कऽ देन तऽ केना ने अथी कर लिअ अब भथा गेलै आबै बाबू आब अहाँ बहिन के नहीं बुझल अहाँ बहिन के कहै छी गई लहरी खोबि दै तऽ नहीं जाइ आ सुनू ना कथी? अहाँके बस हम गिर पर हमर गोर नम्बर नमरे नहीं है सुन न, बैठू न है बल्कि बैठ कऽ हाँ। बात करै छियै कहू एना तऽ साली आधा घरवालिए होइ है हाँ तो अहाँ बहिन के कथी हम घरवाली कहियै अहीं के कहब घरवाली तऽ नहीं होतै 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 ना हाँ लेकिन हमरा साली नहीं कहब भूलो के ना हाँ, बाबू सोना मोना हाँ। टोना घोना नहीं हाँ। सब कहब अब अहाँके लेकिन हमरा नहीं अथी नहीं कहब साली नहीं कहब। साली नहीं कहब ना लेकिन हमरा एगो बात डर लगैया कथी अहाँके बहिन के जे कनिको भंगी चलि जेतै जे अहाँ हमरा दुनू के बीच में कोनो हाँ है तो हमरा बुझा मारि दे आ ये तो किए नहीं जानी गांव गांव के खेती की हाँ लोग साइड से हंसी मजाक करे है दू बात करे है सब तो हंसी मजाक दोसर हंसी मजाक भेलै अपना सबके तो दोसर वाला बात ही कनेक्शन बाते नहीं तो अहाँ नहीं बुझै छियै जाइ नहीं रहती तऽ कथी है हम तो ओकर बहिन छी अहाँ तो ओकर घर वाला छी तऽ ओ कथी बजती हमरा लग की होते ए बाप रे हमरा यहाँ जरे जे बियाह भऽ जेतै तऽ बड़ खुश रहब बड़ ने। खुश बाबू सोना जानू सब आ कह केना जे दीदी कह रहे कि हम बड मानै छियै माय के कहल अरे वाह भौजी लेकिन सही बात कही एक तो कोढ़िया के कोढ़िए है लेकिन है देखिए अपन साइरो जोरे टाका फिट करे है रुकाय रुक जाइ छियै हमरा नहि साली हम अच्छा ठीक है अहाँ टेंशन केला लै छी जानू हम अहाँके राजा अहाँ हमर रानी बर्तन भरा समझ आइए गेलै कभी गेलै अभी तक नहीं अलै तले नाश्तो बना लेलियै नाश्तो तले ठंडा भऽ जेतै हमरा कलके रोटी भुजिया बनाबे भौजी हाँ बुआ बैठू ना कहाँ भैया कतऽ गेल भैया गेलै खेत दिसन खेत दिशा कथी करिए खेत दिशा से था कथी करे है ओ आयर जे छलै से आयर तऽ ओहने छोड़ि कऽ आ साली जोरे बस हे ओहन बातो नहीं बात हमर घरवाला ओहन नहीं है अहाँ खबरी लाल छी के खने पानी खटी तऽ अबै छी कहे खने कथी कहू अहाँके कथी कह हम मतलब खबरी ला खबरी तऽ छिते छी लेकिन सही बात हम कहै छी हमरा अहाँ बात पर विश्वास नहीं है। नहीं है विश्वास? ना। सही में नहीं है? नहीं है तो तो चलू आए, चलू देखाबै छी गे अहाँके। मैया। हे, देख कहियो, लेकिन अपना सब जे आयल छी घूमऽ ने, बहुते सुंदर, कते नीक हवा बहै है। कैला कि अहाँ हमर जान छी, अहाँ हमर जान नहीं छी ने। लेकिन जे कहियो अहाँके बहिन जे है चुड़ैल में चुड़ैल नहीं बढ़िया, बाहो बाहे घरे जे रहै छियै ने, एक रत्ती नहि चैन, चैन नहीं, कथी कहू, मच्छर कटी धत तोरी के। हे, अहाँ हमरा जरे बियाह जे कऽ लेब तऽ हमरा के लॉलीपॉप खियाब, लॉलीपॉप। देखलियै? आ सारी साली साली देखलियै? आ कथी वाला? अहाँके हम खबरी लाल देखाइ छलियै। हमरा जे कहलकै ये तऽ हम तऽ झूठ बजलियै। आँय? इहे करैले तू खेत में? आ नहीं। इहे करैले? आँय? इहे आँय? ऐसा के बात करे उहे ने देखल। हम नहीं कुछो कहलो जीजा के, जीजा अपने बजै छलु। देखलियै भौजी, देखलियै? अहाँके कहै छी। कुछो कहै छलियै। ई, ए बाबा, कि हम कोढ़िया भऽ गेलहुँ। तू नहीं बोला, तू नहीं बोला। गे। तू एने सुन ना गे। अहाँ तऽ बहिनो के भगा देलियै। ये तोर फुटा तोरा छोड़बो हम।